छी मारा माछ, नुनू पिए छै खाली दूध आर छाछ। अरे बौआ ला बनबै छी मारा माछ, नुनू खोजै छै खाली दूध आर छाछ। बौआ हमर एतै माछ भात खेतै, मंगतै 20 टकिया। छौरा खाइ छै चटपटिया, खाली छौरा खोजै चटपटिया। हमर बेटा खोजै चटपटिया, हमर नुनू खोजै चटपटिया। आइ जे छौरा 20 टकिया मंगलकै तऽ देबै धैले थप्पड़ खींच कऽ कान में। हम देबै नहि करबै, घर के खाना पीना छोड़ि कऽ ये आ खाली मम्मी 20 रुपया दे न गे, 20 रुपया दे न गे। जेना घर के खाना करा घोटिएबे नहि करे। कहलकै माय मारा माछ बनबिहे आइ, आ से हम मसाला पीस के जाइ धाइ धाइ के बना सुना कऽ आ तोड़ भुजर के देबै खाइ लए अपन बेटा के। माछ आ भात खूब कऽ खेतै, भरि पेट कऽ खेतै। एकलौता बेटा है हमर। हम चाहै छियै कोनो चीजके कमी नहि राखू अपन बेटाके, ताकि दोसरके देख कऽ सेहनता नहि लगे कोनो चीजके कि हँ गे माय हमर नहि दै है हमर माय कुछो। हमर घरवला अपने कहै छथुन, हे अपने नून रोटी खा के रहिए, लेकिन हमर बेटा जे जे कहतौ से से करिहे। चुनालाल के मम्मी है? चुनालाल के मम्मी है? के मास्टर साहब, मास्टर साहब। क्या मास्टर साहब मास्टर साहब कहते हैं? हाँ, प्रणाम प्रणाम। अब अंगने में आइए ना। अब काहे नहीं गाइडेंस करते हैं बच्चों के ऊपर? हाँ, की बात, कोनो बात की है? क्या बात बोले, इतना बिगड़ गया आपका बच्चा, इतना बिगड़ गया है, कुछ कहने के लायक नहीं। बिगड़ गेलै हम? हाँ। ई की कहै छथिन ई? हम बिल्कुल सही कह रहे हैं। हम हिनकर बात कोनो समझलिए नहीं, बैठथिन। क्या समझिएगा, बच्चे पर गाइडेंस करते नहीं है। आज देखिए, हम आज आ ही रहे थे, आप ही के पास आ रहे थे सुबह। मास्टर साहब, हम हर चीज दै छियै बच्चा पर ध्यान, हर चीज पर दै छियै। भोरे उठा के नहा सुना के खाना पीना खुआ कऽ तब ओकरा सब दिन के पढ़े ला हम भेजै छियै स्कूल। आप पढ़े ला भेजते हैं स्कूल, मगर ये देखते हैं कि कहाँ गया बच्चा, कहाँ नहीं गया, जब स्कूल पहुँचा कि नहीं पहुँचा? जब स्कूल भेज दै छियै तऽ स्कूल पहुँचबे करतै ना। अरे कैसा बात आप कह रहे हैं, एक दिन भी नहीं स्कूल आता है। आज आ रहे थे आपके पास यही बात हम कहने के लिए। एको दिन स्कूल नहि आबै है? ई की कहै छथिन ये? हम तऽ रोज अपन बेटा के भेजै छी स्कूल पढ़ै लए, आ कहै छथिन नहि आबै छै। बिल्कुल सही कह रहे हैं, एक दिन भी नहीं आता है। और यही बात आज आ रहे थे सुबह सुबह कहने के लिए। रास्ता में हम देखे कि सिगरेट पी रहा है। गे माय गे माय, हमर बेटा सिगरेट? हाँ, और तब हम उसको जाकर कहें कि छोटा तुम सिगरेट काहे पीता है, स्कूल काहे नहीं आता है, हमको ऐसा बुरा बुरा गाली दिया है, का बताएं हम। गे दया गे दया, हमर बेटा गायर? मास्टर साहब नहीं, मास्टर साहब, हमर बेटा ना कहिए नहीं सकया। अरे हमर बेटा तो बाल बोध है, ओकरा गायर केना पढ़ाई उ केना सिगरेट पीता? अरे आपके नजर में बाल बोध है, मगर वो बाल बोध नहीं है अब। अरे ऐसा ऐसा गाली दिया कि हमको कहते हुए भी शर्म लगता है। गे दया गे दया, हमर बेटा और गाली वो गंदा गंदा? नहीं मास्टर साहब, हमरा ई बात पर विश्वास नहीं भ रहल है, कनिको विश्वास नहीं भ रहल है, कियाकि अपन बेटा के हम सब सिखेबे नहीं केने छियै आ सब दिन से लार प्यार दुलार। विश्वास कीजिए मैडम, विश्वास कीजिए, जो हम उसको कहते थे उल्टा हमको ही कहता था। कि हम ऐसा ऐसा कहते थे, वो हमको ही उल्टा कहता था। गे my गे my, master साहब ई कथी कहै छथिन? हमर बेटा हिनका कहि देलकै, आ ऊपर से ओ सिगरेट पिए छलै। हे भगवान, ई हम की सुनि रहल छियै, की सुनि रहल छियै? अगर हमर बेटा की कहि रहल, ओकरा कथी के हम कमी देली जे ई सब कहि रहल है ओ? एक बात और मैडम, हम जब और समझाने लगे कि पट से हमको ये धर लिया सीधा। हाँ, गदिया गदिया, हमर बेटा हिनका गला पकड़ लेलकै? हाँ। बाप रे, गदिया गदिया, मास्टर साहब के गला पकड़ लेलकै बुझाता। मास्टर साहब, अपन बेटा के तरफ से हिनका से माफी मांगे छियै, बाल बच्चा समझ के माफ कर देती। अरे हमसे माफी नहीं मांगिए, बच्चे पे गाइडेंस कीजिए कि बच्चा क्या करता है। इतना लाड़ प्यार में ही लगता है। हाँ, एकलौता बेटा, खूब आप उसको माथा पर चढ़ा दिए, अब वो माथा पर चढ़ के नाचने लग गया अब। सही कहै छथिन, सही कहै छथिन। जते हम लाड़ प्यार दुलार दै छियै ने, सबटा ओकरे नतीजा है। वही के छोड़वा फायदा उठा रहल है ना। आई खाली आब देथिन ओकरा, आब देथिन तब ओकरा हम बतेबै। ठीक है, अरे मास्टर साहब, हाँ। अभी चिंता नहीं करता थी। अब हर रोज हम ओकरा लके स्कूल में पढ़ेला दैला। ठीक है, हम हम चलते छोड़ के हैं। स्कूल में, ठीक छै। कल जरूर सवेरे सकाल लेके बहुत बहुत आइएगा। धन्यवाद कि हमरा ई सब बात कैसा कहलखिन। कैसा स्टूडेंट सब हो गया है। दैया के दैया, बुझा जहन हम कहियो सपना में नहीं सोच लेते नहीं छोड़वा केला गे my गे। हम कहियो नहीं पूछने चली कि हमर एकलौता बेटा ये हन होते के दाई के दाई। लोग सब जे कहै छलियै तऽ ओकरे सबके गारि बात हम दै छलियै कि हमर बेटा ये हन नहीं है। अब बुझाता पढ़ा नहीं कहियो जाय है, जब मास्टर साहब कहलखिन तऽ हुनके गारि दै है। बाबा गे खाय ला दे दे, खाय ला ला। खाय। एलियै? कतऽसँ एलियै बौआ? अले देखाई नहीं देलको, हम स्कूल से एलिए छे। अच्छा, स्कूल से एलह गा? त तोला की बुझा छौ? ओ खैते बेटा हमर? खेबे नहीं, भूख नहीं लगले हमरा। कथी खैते? आय? अले कथी बनेली, लाने खाइ ला। ओ खाइ ला दिया? हाँ। कैला पेट नहीं भरला तोरा? आय, सिगरेट गंदा पी के पेट नहीं भरला से भात खेबह? नहीं भरला पेट? अरे नहीं भरला? आय? तू कथी छे रे? कौन है बान जन्म लेले हमरा कोई से? तू कौन है बान जन्म लेले? उ तो- ऐसा नहीं तो हमनी पत्थर रहती से बनिया नहीं पुतर रहती हम। उ तो नहीं कन्या कौन औलाद रहती से हमरा ठीक रही त। उ कनवे सिगरेट पी लेलिए, एक के साथ छले सिगरेट। कनवे सिगरेट पी लिया? हाँ। कनवे कनवे सिगरेट पी ली तू? कनवे सिगरेट पी लिया? अरे ये हम तोरा सिखेलिया, यहाँ सिखेलियो कि तू सिगरेट जाके पिए अब पर होने जे है, यहाँ कहलियो हम। कहाँ कुछ पिए छियै हम? दालू छला पिए छियौ? आँय? अरे काल्हि कुना कनी भऽ गेलै चचा साथे गांजा पी लेलियै, और कथी पी लियै? हे भगवान, बात कऽ ले या हमरा लग। अच्छा तो तू गांजा पी ली? तोरा तो कथी भेलै? कुछो नहि भेलै। ओही खातिर तू हमरा कोई से जन्म ले ले, ओही खातिर, ओही खातिर तोरा हम प्यार दुलार दै छियौ। जे जे तू हमरा कहै छै से से करै छै। अरे लोक सब से हम लड़ जाइ छी, जे कोई तोरा बारे में गलत कहै ओकरा से हम लड़ जाइ छी कि नहीं हमर बेटा यह नहीं है, तू सब झूठ बजै छै। लेकिन नहीं, हम पागल छलियै देखी तोरा ते प्यार दुलार देलियै होते कहलियै तो तोरा समझ में नहीं आयल। छाल के बेची बेची लबल लबल नहीं बात, नहीं तो छोड़, हम छोड़ी पकड़ के अखन उठा के बजा देबो। गे गे। तखन जा मैं तमा चले दे गे, तमा चले ही बस बस कर मान ले कोई बपैया के नहीं काम देते। रे छोड़ ला। बपैया नहीं काम देते तोरा। रे छोड़ ला करे, छोड़ ला रे, मान लियो, मान लियो। गे केना मारे माँ के गे? है केन छी या? खाइ दे। ये दे दे कुछिया तोल दो हम के। आदमी छी कि हैवान छी यो? हैं, अहाँ के दिमाग नहीं कि मैं के अहाँ हाथ उठाबै छी माय पर? ये छोरा पगला गेलै। पगला गेलै ह। पगला आबै छली तऽ की कहै छलियै? हमर बेटा लाखों में एक है, दुलारू है। आइ भोगै छियै ने। ये हम नहीं बुझलिए, नहीं बुझलिए कि जकरा हम नहीं इकलौता बुझलियै। कह रहल छियै और जकरा ते पैर दुलार दै छियै, वएह बेटा एक दिन जाके की हमरे भोगै? ठोकी अहाँ भोगै छी। अहाँ एते माथा पर नहीं चढ़ाबै के चाही बाल बच्चा के, जे माथे पर उतर। नहीं, हम तो बुझलियै कि नहि? बुझलियै। हम तऽ कहै छलियै धिया पुता है, जे जे मांगे छलै से से हम दै छलियै। हम नहीं सोचलियै कि एक दिन में बेटा जाके के लग हमरे के हमरा सबके गार पड़े छली। अहाँ किठान किठान के हाथ मरोड़ देली। हमर बात के अहाँ विश्वास नहीं कैली। आइ देखलियै ने अहाँके बेटा कोन रंग ताल मचैलक। सही कहै छी, सही कहै छी। अहाँ सबके बात पर हम विश्वास नहीं केली, लेकिन आइ देखियौ हमरे पर जाके भारी पड़ि गेल। भारी पड़बे करत। अभी तऽ किछु नहि भेलक हँ, अभी तऽ बाकी है। देखियौ ने की की करत अहाँके साथ अहाँके बेटा। मुँह खा हमरा।